अरे माटि में सानल धोती हिनकर आ मुख पर छै मुस्कान, आ माटि में सानल धोती हिनकर आ मुख पर छै मुस्कान। अरे अपन मिथिला के नामी छै भैया आ माछ पान मखान, कि एहन प्यार ने टूटै आ ई परिवार ने छूटै, यो एहन प्यार ने टूटै कि ई परिवार ने छूटै। नमस्कार श्रोता बंधु, ई हमर छोटा सा परिवार है जाहिमे हमसब राति दिन एक जगह रहि कऽ और राति दिन रंग बिरंग के क्रिएशन कऽ कऽ एक वीडियो तैयार करै छी, जकरा अपने सब घर बैसल आनंद उठाबै छी। अहाँके चैता कलाकार ढोरबा जी, चूनालाल, अहाँके सुपर स्टार बुधनी जी, और साथ में हैया कजरी उर्फ जे छै से हिनकर नाम छन रेखा जी। हाँ हाँ, सेहो नव कलाकार छै, तऽ हमर सबके टीम में शामिल छै। तऽ हमसब अखन धन रोपनी के वीडियो बनबै छियै। देखै छियै ढोरबा जी धान रोपैत रोपैत परेशान छथि आ बुधनी जी जोक के हटाबैत हटाबैत परेशान छथि। पता यऽ कते तकलीफ से वीडियो बनि रहल छै, हिनका कतेको जोक पकड़लक हन भिनसर से। प्रशांत जी कैमरा लऽ कऽ कनि जे छै से हल्का जूमी करियौ, हिनकर पैर के दशा देखियौ। सुबह से लऽ कऽ कतेको जोक पकड़ने छै और एतेक डर लगैया, एतेक देखै छी क्लोज बार नहि बार लिअ। हमसब पैर के देखै छी कि कहीं जोक ना नहि ना, निकलि एतेक जाय। क्लोज नहि लियौ, अहाँ दूरे से लियौ, नहि तऽ पैर के बदला दोसर चीज देखा देतै। हाँ, अहाँ दूरे जाउ, जगहे पर जाउ, जगहे पर से नीक वीडियो लगै छै। हे ज्यादा हिलैयौ नहि। तऽ सुबह से कतेको जोक हिनका पकड़ने छै, ताहिमे ई धन रोपनी गाड़ि रहल छथिन। चूना लाल जी देखै छियै, हिनकर टी हिनकर जे कपड़ा छलनि, आंगी टोपी ब्लाउज सब, सब ओहिमे दहा गेलै। धान के खेती मे एक बीता के ब्लाउज छलनि हिनकर। हँ, आ सेहो हेरा आ गेलै। से हेरा गेलै। ब्लाउज भेटल यौ? नहि नहि भेटल। मिललै। एगो सरकार अहूँ के एगो जोक धेने छलै हन। धेने रहै टांग में। इम्हर आबियौ तऽ, इम्हर आबियौ तऽ सब आदमी कनि देख लियौ जोक छै कि नहि, कनि चेक कऽ लियौ। नहि हेतै। हँ? नहि होतै। हे इम्हर पूरा नहि हटाउ। नहि छै, नहि छै, जोक पीछा मे नहि देने छै। हे बड़ा डर लगै छलै हन हिनका दऽ जे कहीं जोक नहि धऽ लै। अच्छा हे जोक नहि पकड़ने, देखाउ पैर देखाउ। नहि जोक नहि यऽ, पता है सही कहि रहल छथिन, ई सब कोनो गलत नहि कहि रहल छथि। यानी कि सही ई बच्चो जे छै से छलै यौ। बाढ़ि के बारिश के दुनू के पानि इकट्ठा छै, और पानि जब जमथम एक जगह इकट्ठा रहै छै तऽ एहिमे ढेर सारा जोंक, अलग अलग कीड़ा मकोड़ा सब रहैया। देखियौ कतेक मेहनत और परिश्रम से वीडियो शूट कयल जाइ छै। सुबह से हमसब शूटिंग कऽ रहल छी, कतेको जोंक सब बेचारी कटबेलथि हन, कतेको खून के धार एहि ढोरी में से बहले हन। आइ ढोरिये के नाम से ढोरबा प्रसिद्ध भेले हन। हैया देखियौ, देख लियौ एगो।